वाला छी हम सब। तो दर्शक सब के हाय कर दियो। हां फिल्मों में सेहो आठिए नाम है, फिल्मों में आठिए नाम। पहिल फिल्म है ना, तो पहिल फिल्म में हम सब सोचले कि देखियो गाइस दीवा के साउंड लाग गेलै। देखियो वाओ कते नीक लगै, ध्यान देखिन दीवा कते नीक। ओहो मजा से लगाब दे है। कपड़ा ऊपर का दे, कपड़ा लगाओ लगाओ बेटा। है पहनलू पहनलू। वाओ लाओ दीवा लाओ लाओ। केना वोट लगाउ छी सही। ये शाम चढ़ गया दीवा। बेटी के चूड़ी लाग रहल है, चूड़ी वाली सब देखी मनिहारी है सब, मनिहारी। वाओ खुल गया। ए ए छन छन करी, छन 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 छन। देखो देखो मेरी बेटी ने चूड़ी पहन लिया। छम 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 ए ए छम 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 छम। देखे खुशी भाग। अब ले अब टीका रह नहीं देते, टिकली रह नहीं दे। देखिए साथी ऐना में देखा गेल, ऐना में ए कुछो लगबे तो पहले ऐना में देखा जाए। दिबो ई है तो ई चूड़ी। गाइस तो अभी रूम में अतः घर में हमरा सबके रिपोर्टर दाजू सब आयल है, रिपोर्टर दीदी सब। आई फिल्म के डेट अनाउंस करे वाला छी हम सब, तो सब गोरा रिपोर्टर जते सब है, सब दीदी सब दाजू सब आयल है। तो अहूँ सबके समक्ष में कहबै ओना भारत में सेहो अहाँ सबके बहुते बड़का फैन सब है, ओहिके रिलीज के केना आरो अहाँ सबके? हमर फर्स्ट अभी तो कल्याणपुर में रिलीज कर रहल छियै, लेकिन हर जगह नेपालो में और भारतो में हर जगह रिलीज हेतै, लेकिन मतलब फर्स्ट मेरे इच्छा ताहिके बाद धीरे धीरे सब रिलीज करबै। फिल्म के नाम कथी छै, स्टोरी की छै? फिल्म के नाम तो कलकतिया वाली फिल्म के नाम छै। सीरियल सब में जे नाम सब है उहे नाम रखने छियै, जेना आठी कहै छी तो सीरियल में है, तो फिल्मों में सेहो आठिए नाम है। फिल्मों में आठिए नाम। पहिल फिल्म है ना, तो पहिल फिल्म में हम सब सोचले कि जकर जे नाम है, जे नाम सब प्रख्यात है, फेमस है, वही नाम सबके रखबै ताकि लोग के इजी होय कि के है के चिन्ह में इजी होय, ताहिके बाद तो नाम चेंज भऽ सकै छै नेक्स्ट फिल्म में। नहीं, कलकतिया वाली धनिक मनिक आदमी रहै छै। साथी सब हमरा सबके मैथिली फिल्म कलकतिया वाली यह श्रावण 10 गते मतलब 26 जुलाई के कल्याणपुर सिरहा कल्याणपुर में रिलीज भ रहल है। यदि अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ जाकर जरूर देखब साथी सब, और सपोर्ट करब मैथिली कलाकार मैथिली फिल्म के जरूर सपोर्ट करब अहाँ सब। निम्न वीडियो रहे आई फिल्मो जे है अहाँके कोनो जे आदमी घर फैमिली देख सकै छै, कोनो खराब तरह वाला फैमिली फिल्म है एक जगह बैठ के देख सकै। कहब नहि रहै छै एकटा जे धर्म करैत चपुआ हानि तैयो नहि छोड़ी धर्मक नहि। एहि फिल्मके उद्देश्य वएह चीज छै जे मतलब कि जे आदमी नीक करै छै समाजमे तकरे पर झूठा आरोप लगै छै, तकरे पर लांछना लगै छै, लेकिन बादमे सत्य होइ छै, सत्यके जीत होइ छै। कोरोना की वास्तव में आए साथ साथ के बाद विभिन्न प्रकार से चाल भेलै तो घटना दुर्घटना सब बहुतो आरोप प्रत्यारोप सब भेलै, लेकिन दर्शक साथी सबसे अनुरोध करऽ चाहबै अपने सब जे टिकटॉक इंस्टाग्राम पर सब जे रखै छी फिल्म सब कृपया कट कऽ कि गलत प्रचारके हिसाबसँ नहि जे भेलै से बिसरि जाउ। लेकिन आब साउन 10 गते अपने के कलकतिया वाली फिल्म रिलीज भऽ रहल छै सिरहा जिलाके कल्याणपुर नगरपालिका बाजारमे। ओहिठाममे अपने हमसब जे सामने आइ और एहिठाम एकदम हमरा एकदम नया किस्म के रोल है आइ तक न एहन रोल हम। साथी सब सब गोरा जरूर जायब आग्रह करै छी सिरहा के कल्याणपुर यहाँ 10 गते 26 जुलाई मतलब काल्हि फिल्म देख। पानी है तो पानी नहीं देखियो तो दीदी कते पानी यार देखिए बिस्तारे बिस्तारे चल ले ले बिस्तारे देखियो तो कते पानी पड़े है तो। वाओ ये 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 वाओ दीवा सब लगा है टंकी में पानी नहीं हम पानी नहीं है तुम हाथ धो रे सब लगा रे ये लो आ पानी ये लो पानी ये लो ये ये देखिए तो तो कते परवे पे जाके नहा लेती ई तो ए में पानी हो पानी के प्रयोग नहीं कर पानी कम है पानी नहीं पानी ठंडा लगलै ओकरा लो जाए कहीं चल। बहुत दिन बाद आए बहुत बहुत बड़का पानी पड़ले गाइस देखियो की यो आज तुम्हारा घर जाना कैंसिल। और दीदी घर जाना तैयार जाएगा देखती हूँ कैसे जाएगा। ताला लाग्नु पर्छ। साथी सब पानी पड़े तो दीभा के मतलब एक्साइटमेंट के आ हैप्पीनेस के बातें छोड़ दियो। पानी पड़े तो भिजबे करी हमरा टेंशन भ जाइत रहे कहूँ ठंडी नहीं लाग जाए लेकिन ओकरा कोनो टेंशन नहीं। दीभा है राम सम सम आराम सम सम गली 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 गोला गोला घुमा गोला गोला दीवा माथि माथि ऊपर। तो साथी सब थंबनेल में अहाँ तो देख लेने छी कि गोलगप्पा के नाम है गोलगप्पा के फोटो है तो यहाँ देख सकै छी अहाँ सब गोलगप्पा आइले हमरा सबके घर में। और बहुत पानी पड़े छलै गाड़ी में मतलब ओतऽ रुका देने छलै लेकिन हम गेली छाता लऽ कऽ हम कहली चलू बोइक कऽ लऽ चलै छी गाड़ी में केला रहतै घर में रहतै। तो एक जगह चेकअप के लागि जाइ छलै तऽ हम एतऽ बजा लेली भेट घाट करैके लेल और अहाँ सबके सेहो भेट घाट कराबऽके लेल। हाँ ओन्नी हमर डेरा जे रहै ओही में ओ लेलकै डेरा नहा गेलै। हाँ या एहिठमा 1 महीना भऽ गेलै ई गेल छै ओहि डेरा। बाद में फोन करब। मोबाइल के कागज लोन कते बाकी है के किस्त वाला मोबाइल है ने कते ओकर किस्त बाकी है से ओइ दिन गेल रही दुकान में त कहल के कागज लपा वाला तो कएगो किस्त होते से डिब्बा में छले ना मोबाइल के डिब्बे में कागज छले तब गेल हम बिसराए गेल ओइ दिन। ठीक है ठीक है हम कुर्सी छोटी दर्शक सबके हाई कर दियो। हेलो हम जल्दी अबे ठीक बा ठीक बा क फेनु कॉमेडी कर। हां आप बहुते बुझै छी बात। भेल त केकरो दहलाइत गेल हमर हमर कथि चप्पल खाली अपने से बाजू इसको नहीं जे बुझतै जे बुझतै हमार बुझै छी हां बजै बुझै छियै ना आदत लागि जेतै त ओहो नै जी आ धीरे धीरे बजते बजते अपने उच्चारण शब्दों के साथ बजबे नहीं करत रही है गोर का कोई बाजे त बज की करते बोलू नहीं बजू नहीं त नहीं बुझे थे एक दिन आंटी नहीं बुझल के तत जब से तमसा आ गेल। हां नहीं बुझल के तखन मोबाइल ल क देल के आई चलते चलते रोड बस चाय पियो चाय ठंडा क क रोड बस पिताई छी मम्मी का लगा लगले कि नहीं तकरा कॉल के ठीक से चाय के हम सब दिन बैसल छी आंटी पीलू ना आ ल जाय छी त सब चीज खाय छी पी छी। अंकल ले लिए? हां ले लिए। नरेश के हम नहीं चाय पी नहीं पिए छी। आई चलते चलते कते खिसेले नरेश राकेश पर बीचे रोड पर चीते सुत देखी तभी हमरा हल्ला खेलके त कहले केना सुत रहल ही तो केना सुतल ही रहो घरे पूरा देह कचरा लागि गेलै तब घरे त सब झाड़ल कहिया नहीं दुलार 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 है ना। हम एले त कहल के बोलू एना एना बोलू हिले लगले त खिसिया गेलै ई बजले त नहीं बुझल के तब गाय पकड़ के एकरा की कह बोलिए ना ना हिलै छी। साथी सब त अहाँ सब गोलगप्पा के देखलियै। गोलगप्पा पहले से बहुत बढ़िया भ गेलै, बहुत सुधार है, हैंडसम भ गेल है। बस कनी मनी मात्रे ठीक होबऽ के है। ताहिके बाद अहाँ सबके समक्षमे फेरसँ पहिले जकाँ बजऽ लगतै, चलऽ लगतै, हँसऽ लगतै, अहाँ सबके हँसाबऽ लगतै आओर काम करऽ लगतै। जहिया ठीक हो हमसब सबे सङ्गे काम करबै फेरसँ। आओर ई गोलगप्पाके मम्मी आ पापा है, ओकर भाइयो आयल छलै। तऽ अहाँ सबके केहन लागलै वीडियो? आओर अहाँ सबके लगतै सरप्राइजे भेलै कि गोलगप्पा एलै कहिके। तऽ अहाँ सबके केहन लागलै ई सरप्राइज अहाँ सब कमेंटमे जरूर कहब। 10 गते फिल्म रिलीज होबऽवाला है कल्याणपुर, सिरहा कल्याणपुरमे, ग्रामीण बाजारमे। तऽ जाकऽ जरूर देखब आओर सब गोरा सपोर्ट करब मैथिली कलाकार आ मैथिली फिल्मके। Thank you so much guys, bye. एक दिन जाए लोग बड़ खुश एकरा देख। नहीं घटना नहीं भेल हमहूँ देखा दै छी, बड़ आशीर्वाद दे।